हेलो गाइस, आपका स्वागत है माँ नानी माँ कुकिंग में। और ये मेरा पहला चैनल है जैसे कि, तो फिर आज मैं आपको कुछ मिथिलांचल का लोकप्रिय खाना दिखाने वाला हूँ, जो कि बहुत ही अलग तरीके से बनाया जाता है। और आज इसकी रेसिपी हमारी नानी माँ और माता जी बताएंगी। तो नानी माँ, आप बताइए कि ये किस चीज़ का बना है, कृपया मैथिली में ही बताइए। बथुआ साग। बथुआ साग और बिरिया। बिरिया। बिरिया तऽ अहाँ सब बुझते हेबै, अपना सबके होइ छै गाममे बिरिया। हँ, तऽ आब ई सब दिल्लियोमे बनऽ लगलै हँ आइ काल्हि। एखन तक तऽ हम हिन्दीमे बजै छलहुँ, आब मैथिलीमे शुरू केलहुँ हँ। हँ, तऽ एकरा बारेमे कनि बतैयौ। अपना सबके तऽ गाममे ई सब देखनहिए हेबै अहाँ सब। एकदम। हँ, तऽ ई केना बनै छै, कोन कोन चीजके? बथुआ साग, फेर की करै छियै अपना सब? रौदा लगा कऽ। अच्छा। बेसनमे घोरि कऽ। झुट्टी जकाँ बना कऽ। बस सुखाय लए दऽ दियौ। अच्छा, तऽ कते सुखा दिन जायत। कते दिनमे, मतलब अगर रौदा ठीक रहै तऽ 2 दिनमे? 2 दिनमे, 2 दिनमे। अच्छा। सुखि जेतै। अच्छा अच्छा। तेलमे खूब कऽ भूजि दियौ। हँ, तऽ एकरा कोनो सब्जीमे बना आलू सकै दऽ छी? दियौ, कोनो सब्जीमे बना सकै छी। 12 मास। 12 मास। अच्छा, तऽ ई खराब नहि होइ छै? ना। अच्छा, आओर ई जे छियै, एकरा की कहै छै? चावलके कथी? चरौरी। चरौरी। तऽ ई केना बनलै हँ? ई बनलै हँ राम कऽ कऽ। अच्छा, ओहिके बाद मतलब गरम कऽ के खौला के रान कऽ कऽ। खोटि दियौ। अच्छा, आओर ओहिके बाद अहाँ छत पर छोट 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 खोटि दियौ। हँ हँ। तकरा बाद अहाँ भूजि कऽ खाउ, तेलमे छानि कऽ खाउ पापड़ जकाँ। अच्छा, ठीक नाम छै। दऽ तहन ने। ठीक छै, तऽ चलू फेर। चलू तऽ फेर भेट होइ छी दोसर चैनल पर आओर दोसर रेसिपी लऽ के अबै छी। आओर अहाँ सब अपन प्यार एनाहिए बनायल रखियौ। हँ, धन्यवाद।